मैं के फोन करै हेलो हेलो। हाँ बेटी। मैं गोर लागै छियौ। की रे बेटी, की समाचार हौ? समाचार, समाचार की बतेबो। सब ठीक छै ने? ठीक नहि छै, सुन कहै छियौ। की भेलौ? रुक, बाप रे। ओढ़ी के अचरा जवानी करे कचरा, ओढ़ी के अचरा जवानी करे कचरा, ई काचा बा आ माय गे जल्दी से नैहर बुला ले, मरद हमर छक्का बा। हाँ, की कहली ही? हाँ गे दमाद मैं। छक्का है? हाँ गे मैं। गे मैं, ये देखे लागेली तऽ केहन चिकन लड़का जकाँ छलै। गे मैं, हम कुछो नहीं सुनै छियो, तू जल्दी से अखनी आ। रुक रुक, आबै छी हम। हाँ, जल्दी आ। बाप रे बाप रे। हाँ, कऽ लेली फोन? हाँ, फोन कऽ लेली? हाँ। देखै छियो my आबे कि बाप आबे, कथी कऽ लेतौ? देखी ना, अखनी देखै आबै छियो छै। कथी कऽ लेतौ। ए अखनी ई केहन केहन गेले तऽ मटकी एलो, मटकी का ढौका सरका दे। ओकरा से डरे वाला छियौ? अपने हम 7 घाट के पानि पीने छी। ए। हाँ, एतऽ से लऽ के हम कनिया। झंझारपुर तक अपने खेलाइत छी, हम ए खेलल छी। कनिया। हाँ बाबू, बाबू। कने किया छ? के भेल कनिया? हाँ। आब तऽ हाँ, कनिया हमर कहै छै पुतोह, हाँ तऽ हमरो मन भऽ गेल। हाँ, हाँ। एकरा ते कनि मुँह देखा हाँ, ने देखू, हमरा। देखू, देखू। हाँ। पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ, पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ, अगर उठ गया पर्दा तो हंगामा हो जाएगा। हाँ? पर्दे में रहने दो, हंगामा हो जाएगा। पर्दा ना उठाओ। आ बात तऽ सही कहै छै। हाँ, आ, राज को राज रहने तऽ आ, कनिया। हाँ हाँ। आ, तोही कनि पर्दा उठा दे तऽ हाँ हाँ हमरो बाबूजी, हम ही हमहूँ मुँह देख हम लेबै ही ने। उठा दै छी। हाँ। हे देखी, हे देखी। आय, बाप रे। देखियौ। गई बे, गई बे, ई तऽ हमरे बेटा छै रे, सार बना तऽ सार, ई की केली रे? ए, कते झाँपि पोति कऽ तोहर बियाह करेने छलियौ हँ, आँय? आ सबटा आदत छोड़वा देने छलियौ, सार तू आदत नहि छोड़बी, आदत नहि छोड़बे। बाबू, आ बात ई है ना कि ई सब लक्षण हमरा से छूटे नहीं है कन। नहीं छूटे। बुझला, ई सब जे करत गेलिए ना हाँ। तो मौगी वाला एक्टिविटी हमरा रहबे करे है कन। नहीं। नहीं छूटे है। नहीं छूटे छौ केतबो ना। मर्दावा बने के कोशिश करे छै त नहीं छूटे है। नहीं छूटे छौ ना? ना। नहीं छूटे छौ ना? नहीं। नहीं छूटे छौ ना? नहीं। तऽ हमरो जे छै ने बौआ, हमरो जे छै मारऽ के आदत छूटि नहि रहल छै। तोरा कारण हमरा कते बेइज्जती भऽ रहल अछि। आँय, कनियाके नजरमे हम देखार चिन्हार भऽ गेलहुँ रे। बाबू। हाँ। हम माय के बजलियै या आबै लए दियौ, हम नहि रहबै ई हिजरा छक्का के संगे। आइ फैसला हेतै, हम चलि जेबै। दाइ गे। हाँ, माय आबि गेलै हमर। आँय, मेहमान माँ के इच्छा। लगै छै माई। खुशी रहू, खुशी। गोर लगै छियै। हाय रे दुनिया हैं, ई दमाद हमर भऽ गेल नचनिया। देखियौ ने। एहन चाल जे रहे बेटा के तऽ हमरा बेटी से बियाह किया केलियै? माय, हम नहि रहबो, चल हमरा लग, जल्दी चल। हम ना पूछै छियै। समझी नी, ओ की छै जे बहुत पहिने नाटक ताटक में काज करै तऽ छलै। अहाँ बजलियै किया ने? हैं? तऽ नाटक में तऽ सब काज करै छै ने। आ घर के दाइ। लोक सब एकरा एकरा बहका देलकै। छोड़ दे। हाँ। हम नहि अरे, कोनो एहन बात नहि छै। हाँ, डटलियै, सम्हरि जेतै, सम्हरि जेतै। देखू, ए, अहाँ अपन शिक्षा हाँ, बदलू। संभले वाला छियै। हमर जे शिक्षा है, जमैया। जे हमर लक्षण है, जे हमरा ओना एते जल्दी खत्म भऽ जेतै? जब तक हम ऊपर नहीं जेबै तब तक ये लक्षण हमर खत्म होय वाला हाँ, नहीं अहाँ है। लक्षण जे नहि बदला। रे, एखनो कथी ला बेइज्जती करबै छै? आँय, अपन कनिया बेटा के लऽ कऽ चलि जेतौ तऽ साल कथी घंटा लेबा कनिया के। लग जाता ना, कथी होते? हमरा कोनो छौड़ा मर्दबा के कमी है? अखनो 10 गो लाइन में रखने छियै आ 20 टा तऽ बुझाबले के लिस्ट में केने छियै अखनो। रे रे, हमरो इज्जत प्रतिष्ठा देख ल। देखियौ, अपन बेटा के सुधार लियौ, न तऽ हम बेटी के लऽ के चलि जायब। हे, तऽ जाउ ने। केकरा ढिमकी डरबै छी? केकरा ढिमकी डरबै छी? कहै नहीं है, ये आल गिरथा ने बोला पदमाइन आयल हन बनेला यहाँ पर। एना जे भागली कि ना भागली? हे, देखलू, अहाँ एना जे बजै छी मेहमान, हाँ। तऽ हम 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 अहाँ से पेपर बनबाए। पेपर बनेबै? पेपर पर हम झाड़ा फिर देबै। रे, जब- लेकिन ए, झाड़ा मम्मी। फिर देबै, झाड़ा फिर मम्मी। बोले के पड़त ढंग है अहाँके बेटा के। मम्मी। हाँ। ए। ए सुनियो। बोल। 5 लाख खर्चा भेलो ने हमर हाँ। शादी में। 15 लाख लेबै। लाख ले। 15 ए, लाख लेबै, हम 15 एको लाख। रुपया नहीं जानै छियै, चारि आना केकरो नहीं जानै छियै। जाने हमर नहि जानै बाप, छियै। अपन बाप जाने, हम किछो नहीं जानै छियै। अरे ए जरा छक्का अने या। देख देख। अने अने। कनिया। अच्छा बैठ ले पक्का खो। चल मैं ला 15 लाख ला दियो हमरा। 15 लाख दियो। पैसा दियो। कनिया खर्चा सुना ना, दियौ। सुनू आ ना, नहि तऽ अपन समझी बेटा के ने। मौका पर अरे छोड़ाउ। हमरा 1 महीना के टाइम दिया। नहीं, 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 नहीं। हाँ। ए, आ, एकटा दिन से नहीं सुधरल बेटा, 1 महीना में सुधर जाती। ऊ तऽ ऊ आब में कहै छी ने ऊ तऽ हम। में ई ई हमरा घर रिश्ता लए के गेलै तऽ किया ना अहाँ कहलियै हमर बेटा मौगा छै, छक्का अरे छै? मौका नहि छलै। तऽ एकरा कथी कोइ नून तून पढ़ि कऽ खिया देने छै, तेना करै छै। ई अहाँ झूठ बाजै छै। ठीक भऽ जेतै। ऊ हटे में झूठ बोललो रह, अखनियो झूठ बाजै छै। नहि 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 कनिया, 1 महीना, 1 महीना में ठीक भऽ जेतै। देखी देखी बा, देखी गरम मसाला डालै छै सब्जी में मौका। छक्का बुढ़वा हाँ? तैना बेटा छक्का। हाँ। बेटा छक्का, बेटा छक्का। सुन ना। तैना? दाइ, चल। हाँ? चल। माय, आलू कोबी के तरकारी बनेलियै हन, गरम मसाला डाल के खा लेथिन ना। हाँ, खा। सब देथिन। बनाओ, खा। तू हे खा लेना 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 लेना, खो ना खो ना खो ना। रे, एकटा मौका दिअ ना हमरा सब। की मौका दू एकटा अहाँके मौका हम? दिअ, एकटा मौका दिअ ना। नहीं मौका नहीं, पहला पहला हैं? अहाँ ओकरा से पूछू, डिक्लियर पूछू, खुलि के पूछू उ की करे ला चाहे छै, हमरा राखे ला चाहे छै कि उ छक्का पानी करे ला चाहे छै, जल्दी पूछू रे खुलि के। बौआ। माँ मानि जो ने। बैठ जाओ तऽ। रे बौआ। हाँ। कम से कम अखन मानि जो। हाँ, अखन कहि दही, आज काज करऽ हेतौ ना तऽ चोरा नुका कऽ करिहे, बुझली ना? हाँ, अखन कहू ना एकरा भगा। अच्छा ठीक है। हाँ। तू कहै छ तऽ हम मान जाइ छी। हाँ। लेकिन हम माने वाला नहीं छियै लोग, बुझलह ना? अखन झूठो बाजि ना। बाबूजी। उठ, उठ, हे, बाबूजी। फेर एहन काज करबी? नहीं, नहीं, नहीं। फेर एहन काज करबी? नहीं, नहीं करबै, हे, नहीं करबै। आब जे देखलियौ तऽ काटि कऽ गाड़ि देबौ। अच्छा ठीक है, नहीं करबै। सुधार लियौ अपन चाल। बाबूजी। हाँ। की कहलक? नहि करतै, माफी मांगे, कनिया से माफी मांग। गलती भऽ गेलै। हाँ। कह दियो एहन काम दोबारा नहीं करे ला कहियो, हम इज्जत खानदान के इज्जत बेटी नहीं छियै। करबै लिए। सुधार गेलखिन मेहमान, सुधार गेलियै ना? सुधरि गेलियै। सुधार गेलखिन हाँ, दामाद। एतऽ किया खोलै छियै? घर एतऽ में नहि चलू। खोलियै। घर में खोल। अच्छा ठीक है, आब हम चेंज कऽ लै छियै बाबू की। हाँ। तू अपन सम्हारि दे। एतऽ खोलते तऽ की होतै? ओ तऽ लड़का बाबू छै। हमहूँ जाइ छियै। हाँ। माय गे। हाँ। तू रहबी कि जेबी? हाँ, आब हम सब दामाद सुधार गेलखिन तऽ हम रह के की करब? जाइ छी अपन। अच्छा एनो सुन। हाँ। पहला बाबूजी से बढ़िया से फरिया ले, ठीक यऽ? नहीं नहीं, आब किछु नहि हेतै। हाँ, देखलियै ने अहाँके सामनेमे कहलकै अच्छे गलती हाँ, तऽ सलती हम भऽ फेर गेलै ने से। पता कऽ लेबै हाँ, बेटी बेटा से। बेटी के लोग हाँ। बियाह करै छै तऽ कने हाँ, मने एम्हर ठीक छै। हाँ, नुका चोरा कऽ बात करिते छै। ठीक छै, प्रणाम। जइयौ। अरे बाप रे बाप, देखलियै दर्शक बन्धु, एहिमे हमरो दोख नहि छै। छौड़ा जहियासँ जनमलै ने आ तकरा बादसँ ओकर अहिना छिछा भऽ गेल छै, बचपनेसँ मौगिया जकाँ करै छै। हमही चोरा नुका कऽ बियाह करा देने छलियै, लेकिन आइ तऽ खुलि गेबे केलै ने, हमरो बदनामी भेल। ताहि लऽ कऽ अहूँ सबके कहै छी कि घरमे यदि एहन धियापुता रहए तऽ चोरा नुका कऽ ककरो बियाह नहि करबै, नहि तऽ अहिना अहूँ सबके भोगऽ पड़त।